के मियाँ के फोटो के छाप करबै। हमर छेआ कहलकै हमर मियाँ के फोटो के छाप कऽ के रखिया। हाँ, तो हम कहलियै कपड़ा लऽ कऽ की छाप करियै, लहिया जेतै लागलियै, ताहि दुआरे हम कहलियै छोला फुला कऽ अपन छेआ के मियाँ के फोटो के आ बढ़िया जकाँ छाप कर देबै, कियाकि ओनाहितो हमर छेआ के मियाँ एहि दुनियामे छथिने नहि, छथिने नहि अपने। उनका फोटो के छाप कऽ के राखऽ पड़तै। फुलि गेलै, आब नीकसँ छाप कऽ दै छियै। हमर छेके माय, हमरो माय, हमर छेके माय, यानी कि हमर छाछ भऽ गेलै, हमर छाछ, हमर छेके माय। छापो छापो, देखै छियै कते मन करै है, कते मन करै है। आलू फूलते जा छाछ छाछ छाछ। छाछ मैया मिल गेलै। गे गे, ई की कर रहल छी? आय? ई की कर रहल छी तू? आय छनी कोने ना। हाँ, हमर माय के फोटो के छाप करके लखिया, तो हम माय के छोलब छाप छोलब आ पानि लऽ के छाप कर लेल छियै। बाप रे, गे मगी गे, ई कोन साफ कर रहल छी? आँय, देखियौ। फोटो के तू उड़ा देलही आ तकर बाद कहै छी साफ कर। आँय? छाछ में? सॉस में तो अतः हो गया, अतः हो। आँय? ऊपर गेला कि अतः है गे? एकरा हम यादगार के रखने छलहुँ, कहलहुँ कम से कम मैं ने चलि गेल ऊपर, फोटो देख देख के तसल्ली हम पूरा करितहुँ। आ से मौगी के देखा देखा केहन कऽ देलकै, सबटा फोटो के उड़ाइए देलकै। आँय? साफ साफ करे ला कहलियो कपड़ा लऽ के साफ करे ला कि कहलियो सर्फ लऽ के आ पानि लऽ के साफ करे ला? आँय? छलो पानी छ बढ़िया जी का छाप हो जेते त्या तुआ ले। ओए, कहिया दिमाग है तो, कहिया दिमाग है तो गई? आँय, अलबटा है का अलबटा है रहब केहन मौगी अब। जा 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 जा। छलप छाप लग गाय। छोड़ दे छिला। गाय। छलप छाप लग छोड़ दे छिला ना। ए, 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 गाय, ए, चल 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 ना गाय, कथी ला नंगटा कर छ? जा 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 जा। बाप रे, या गाय, जा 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 गे मौगी गे, आ जा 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 जा, ए ए ए। छोड़ ना, छोड़ देबो हम। नहीं नहीं नहीं, हम हमरा छोड़ नहीं दे। धुबै। पानि पर हम अपना धुला गई। आ जा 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 जा। बाप रे, हाथ छोड़लक नहि? नहि। छोड़लक नहि? नहि। मारैत मारैत मुँह फुला देबो अखन। देख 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 देख, हे ये ये, ए, खोल देलक, खोल देलक, खोल देलक सब। अब दिया दे मोग दे, कथी नंगटा करे जा गई? छोड़। जा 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 जा। छोड़। बुझा बुझा। छोड़ छोड़। हमला कतला कपड़ा छाप छे, छोबे नहीं कोले, कपड़ा छोबे नहीं कोले। हमर छे हमरा मानते मानते अब। हाँ। गाय। ना कते मन करले, देखो तो कते मन करले। बुझा मोगी के आय। कते मन करले। मैल करले, मैल मैल के हाँ। तोरा छोड़ा देबो हम। आँय? कहलियो कि पाइ रखने छै ना, पाइ जे देने छलो से रखने छै ना? हाँ। कतऽ रखने छी? टेबुल में। चल तऽ देखा तऽ। कोना? देखा। देखबिए? ओरिया के रखने छी ना? हाँ। अच्छा ठीक है, ओरियाइए के रखने रही है। हाँ। बुझले, कनी हम आबै छै चौक पर से। अच्छा। आ पसारि दी है। हाँ। देखे तऽ गमछा में हम देखी, गमछा पहिर लिए ना? हाँ। किया पहिर लिए? नुंगी तू भिजा देली। जाओ। हाँ। आबै छौ चौक पर से कनी खैनी लऽ कऽ। हाँ। अंगने में रहिया, अलबटा जकाँ कोनो आब काम नहि करिहे। ठीक छै। हाँ, जाइ छियौ तऽ। हाँ, हमर छाके लौंगी छाप भऽ गेलै। एकला पानिमे थोपै तऽ आलू कन्दा फँस जेतै। एकला पछा न दे। हाँ, छोक अतनात कर ल। अब ने हमरा कुछ कही हमने तोरा छाप करबो अब फक ताबे तू थुक ताबे तू ला। अलाख निरंजन, अलाख निरंजन, आ किस्मत में लिखा छो तोरा गंजन ही गंजन। अलाख निरंजन, अलाख निरंजन। पापा, बाबा। हाँ हाँ, हम छी बाबा। बाबा कोन लागे छी? खुशी रहो, खुशी रहो। आंगन में केकरो नहीं देख रहल छी। कोई नहीं छथिन। अहाँके साउस नहीं है, ससुर नहीं है, पतिदेव नहीं छथुन? कतऽ गेलखुन अहाँके पतिदेव? हमर घर वाला अखने बाहर गेलखुन। बाहर? ई जनाना तऽ पूरा अलबटा बुझा रहल छै। किएक नहि मौकाके फायदा उठा ली एकरासँ, किएक नहि? हम छी बाबा, तांत्रिक बाबा। जे आदमी कष्ट में रहै छै ओकर कष्ट के हम दूर करै छी। हाँ बाबा। कहलियो बुच्ची, हाँ। किछु पैसा कौड़ी दे, तोरा कल्याण कऽ देबौ हम। बाबा। आ ई झोपड़ी वाला घर हटा कऽ पड़तै, तोरा कोठा पिटा जेतौ। अच्छा। हाँ। बाबा हे की कहै छथिन? हमर खोल वाला नहि एतबे ताकि एक मिछिया के एके मिछिया के हमर छिया है बेचारा, बहुते मेहनत कलिए, बहुते मेहनत। हाँ। लेकिन नहीं पहुँचे, नहीं पहुँचे। हमर जो बात मानबे तऽ 9 टा घर वाला 5 हाथ के भऽ जेतौ। हाँ। हाँ हाँ। हमर छिया नंबर भऽ जेतै। हाँ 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 हाँ। मिया हाँ। एहि के लेल किछु पैसा कौड़ी खर्चा करऽ पड़तौ। पैसा कौली? हाँ। पैसा कौली हमर छिया तऽ देने है, लेकिन नहीं हमर छिया कहलकै अगला बरसात में ई छापल वाला हटा का घर बनेतै। हाँ। वएह तऽ हम कहि रहल छी बुच्ची, वएह तऽ हम कहि रहल छी। कोन छी? कि जँ अपने झोपड़ी वाला मकान हटा कऽ कोठा पिटा वाला चाहै छी, हाँ, तऽ पतिदेव कतऽ रुपया रखने है से भेद अहाँ बता दिअ हमरा। हमर पतिदेव कतऽ पैसा रखने छै बता दू? हाँ, कियाकि ओहि पैसा के हम जे है डबल कऽ सकी। अहाँ पैसा के तऽ अपन कऽ दै छियै। डबलो कऽ दै छियै, हाँ। लेकिन हमर छिया कहने अइ पैसा केकरो नहीं देखाबै ले। कतेक पैसा रखने छी, कतेक पैसा रखने छी? आ तऽ पैथू हम अहाँके देखाबै छी लाइव कऽ। ठीक है, जाओ जाओ। अरे हम तऽ चाहै छी कि हमरा उएह जगह पर लऽ चलू जहाँ पैसा अहाँ रखने छी। नहि, अहाँ तऽ पैथू। ठीक है, जाओ जाओ जाओ। लेकिन पापा हमर घर वाला कोने पैसा केकरो नहीं देखाबै ले। अरे पैसा नहीं देखेबै तऽ फेर एगो से हम दूगो केना बनेबै? हम तऽ डबल करै छियै ने पैसा के। पैसा डबल कहाँ होइ है? हम बाबा छियै बाबा, अंत्र मंत्र और तंत्र मारबै पैसा डबल भऽ जेतै। अच्छा। हाँ। तेहन बात है? जेहन बात छै। ओ, अगर एहन बात है तो हम देखायब, देखायब पैसा। हाँ। हाँ। जरूर देखाओ कतऽ है पैसा। अरे 10 के 20 बना दै छै, 20 के 30 बना छै, 30 के 40 बना दै छियै। हाँ। हाँ। तऽ आबो ने तऽ हम देखा दै छियै पैसा। चल हम पैसा देखा। चल चलू। चल देखाओ ने, हम देखा दै छियै कतऽ हम रखै छियै पैसा छै। देखाओ पैसा कतऽ यऽ। हम्म। बाप रे बाप। हमरा तोल होइ हाँ। अरे किया रुक गेलहुँ अहाँ, किया हमरा रुक गेलहुँ? तोल होइ हाँ कि चोली तोली भोज दे हमर पैसा तऽ। अरे अहाँ चाहै छी कि नहि चाहै छी कि हमर घर उन्नति करे, तऽ ठीक। हमर घर विकास करे? तऽ ओते पैथू, हम पैसा लऽ कऽ अबै छी, पैथू। पैसा हमरा देखाउ ने ए बुच्ची। ना ओते पैथू। बुझियौ बुझियौ, साफे ढोल छै मौगी, साफे ढोल छै। आगे पीछे कुछो नहि जानि रहलै हन, सब भेद बता रहलै हन धराक धराक। ताहि दुआरे मौकाके फायदा पापा। उठाबै छी। हाँ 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 हाँ। हमर छिया देने में बहुते पैसा हाँ। ताहि दुआरे एकर दुगुना हम कऽ देब। तांत्रिक बाबा छियै हम, तांत्रिक बाबा। एक बेर मंत्र मारि देबै अहाँके, ई मुठ्ठा भर पैसा जे है डबल भऽ जायत। तऽ ई पैसा अरे बाप रे बाप, ई तऽ सीखेमे ढल्ली मौगी जे सभटा पैसा उठा कऽ घरसँ लऽ एलै। कोनो एहन आदमी नहि हेतै जे घरके भेद आ घरके रुपैआ पैसा देखा देतै, लेकिन ई निकालि कऽ देखा देलकै, यानी दिमाग के डबल डबल कऽ देलियै। अरे अखनी दऽ दिअ। केना डबल हेतै? अखनी केना डबल हेतै? एहिके लेल अहाँके चूल्ही के माटि लाबऽ पड़त। चूल्ही के माटि लऽ कऽ कथी करबै? चूल्ही के माटि लेबै, मंत्र पढ़बै आ थुकथुका कऽ एहि पर जखने मारबै कि डबल भऽ जेतै। हाँ, सुनने छियै चूल्ही के माटि खाओ पर लगबै तऽ खाओ पहुँच जाय है। हाँ, हाँ। हाँ, आनि दू चूल्ही के माटि। जा, अच्छा, जा। अच्छा, हम आनि दै छी। डबल डबल डबल। पापा, ये चूल्ही के माटि। चूल्ही के माटि। हाँ। ई राखू, ई राखू। ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिछाय, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिछे, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बिछे। राखू, राखू। पैसा लेबै हम, कपड़ा नहीं लेबै। अरे पैसा ई कपड़ा में लपेट देली आ घर में जाकऽ 5 मिनट के बाद जखने खोलबै ना तऽ डबल पैसा अहाँके देखाई देत। अपने मने? हाँ हाँ। 5 मिनट खोलबै चुप चापे? चुपे चापे, आ घर के देवता के खाली सुमरि लिए के एक बेर। राखू। एहिमे पैसा बान्हल है? पूरा पैसा एहिमे बान्हि देली। डबल भऽ जेतै? पूरा डबल भऽ जायत। अच्छा। आ यहाँ के जे है तुरंत ई खोपड़ी वाला मकान बिल्डिंग वाला भऽ जेतै। कोठा वाला बनि जेतै। हाँ, चलै छी अहाँ। ठीक छै। अलाख निरंजन। ठीक छै, हम अलाख जाइ छी घरमे, निरंजन। बन्द कऽ दै छी एकला। अलाख निरंजन। बहिन, नया आदमी के देख रहल छियै, एम्हर से एले हन। ऐ, क्या मुंह देख रहा है? क्या मुंह देख रहा है? काहे आते हैं इस गली में? हैं? अरे हम कॉलेज की, आप हमको काहे देख रहे हैं? आय आय देख अरे रहे हैं। मेरा घर है यहाँ पे तो हम देखेंगे नहीं? काहे इस गली में आए हैं? जड़ जनाना सब रहता है। अरे हम संत महात्मा है ना, हमको तो घर घर जाना हमारा काम है। बड़का संत महात्मा हो गया है, माला टांग लिया संत महात्मा कहते हैं। संत महात्मा झोटा बांध लिया संत महात्मा है। आ ठीक है, जाओ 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 जाओ, मुंह नहीं लगाना है तुमसे, मुंह नहीं लगाना। विचित्र आदमी छले। हैं? बुझा झट्टा माला लगा लेते त बड़का संत महात्मा भऽ जेतै। कहाँ गेलौ ये? अरे कहाँ गेलौ? घर घरे में मोगी की करे कम से नहीं जाए। हैं? बुझा गाय गाय आयल बाटी की कर छी घर चप्पा निकल गे, किया एना बिलाइ जकाँ ताकि रहल छ बाहर? हम 5 मिनट नहीं निकलबै। मरबै, 5 मिनट नहीं निकलबी किया? तो पता नहीं ना। हमरा नहीं पता छै। बजबे के सोजा में खड्डा मारे लगियो, बजबे के नहीं की बात है के? किया घर में घुस कोन जाइ चीज छै? मानी लोगन छी बांग। सामान सब अनैते राइ छिटी छिटल होकन आ तब तू घर में घुसिया गेला। छींक लेत बात है, छींक लेत बात। सिगरेट बात? हाँ। बाहर निकल पहिले, बाहर निकल, तकर बाद हमरा बता कोन सिगरेट बात है? कोन सिगरेट बात है? माई के माँ देखाल को देलकै ई मलबा। देखार कऽ देलियै? हाँ। गे कथी देखार कऽ देलियै? बुझा ना किया हुल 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 बात चोर करै जकाँ छी एगो अहाँके हम। कथी? एगो पापा आयल छलखुन। बाबा? अहाँ जे देने छलियै गे झोंटा वाला, गे माला सब जे पहिरने छलौ? पहिले बात तऽ सुनू। हाँ, वएह पापा। उएह बा। ओ पापा कहलखिन कि बच्चा, हाँ। तहन पैसा के हम डबल कऽ देबौ। पैसा के डबल कऽ देबो? हाँ, तऽ हम अहाँ देने छलियै पैसा लखै ला तऽ 6टा पैसा दऽ देलियै हुनका। हाँ, ओ हमरा देलखिन एहि मोतामे बान्हि कऽ, तऽ ई 5 मिनटके बाद डबल भऽ जेतौ। मरबै। हाँ। 5 मिनट के बाद कल डबल भऽ जेतै गे? हाँ, 5 मिनट। ओ कोनो बैंक छलै से? बैंक बैंको में लोग के लागे है कन 10-15 साल रुक आए, तकर बाद डबल होय है। बाबा। बाबा कहलको? हाँ। गे गे ककरा फेरी में तू पड़े छै? बाबा के। बाबा जे कहै छौ ए, तोरा डबल कऽ देबो पैसा, तऽ तू पैसा दऽ देबही ओकरा? देलियै। दऽ देलही? हाँ। खोल तऽ, एहिमे की है? एहिमे की है? पैसा। पैसा है? पैसा। खोली तऽ बेटा। अहाँ बाबू, की बात छै हो? की बात रहता? हमरा देखा एगो बाबा आयल छलै अपना अंगना में बुझलह। हाँ। आ बाबा है मौगी के काल काल बठी के से पैसा सब कतऽ रखने छै, पैसा दे हम डबल कऽ देबो। आ से मौगी हवा तक बान्हि के रखने। अरे तुरी के बाबा देलखुन बान्हि के मंतन मारि के चूल्ही के माटि लऽ कऽ। चूल्ही के माटि लगा के। हाँ। खोली तऽ पहिले खोल तऽ खोले के। खोलियै? हाँ। अच्छा अहाँके बीच पाँच नहि होय ना तऽ हम खोलि के देखा नहीं देब। नहीं खोल खोल खोल। हाँ। तोरा पकड़ू। हम आई देखे ले छो कोन बाबा के तू चक्कर में पड़ले। पकलू देखै छी अखन तऽ हम देखा दै छियै। देखा। अहूँ देखबै आ बाबूजी देखतै। ओ बाप रे पैंछा तल में बाप। मोलि के रखने छियै। हाँ। कहाँ गेल गे पैसा? पैसा कहाँ गेल गे? ओहि तोल में होतै ना। एहि तोल में हेतै। अरे कहाँ है बाप पैसा रे गे? बाप। नहीं गे। मरबै। 5 मिनट से पहले खुला देलकै। दे मगी। पैसा पत्ता बन गेलै। तो हमरा बाप रे खोला बाप। कलर भेलो 5 मिनट से पहले खुला देली। बाप रे। सबकी बुढ़ा के तो बाबा के फेरी में पड़ गेला। सबकी बुढ़ा के तो सबकी घर के जिंदगी भर के कमाई तू बर्बाद कर देला ना, तू बर्बाद कर देला ना। अरे बच्चो होय है। गाय हम बर्बाद भ गेली गे। की भेल, की भेल? बर्बाद भ गेली या बौआ, जा, की गमा कहै बर्बाद छी भऽ गेली, की भेल? या एगो बाबा आयल छलै बुझलियै, हमर सोना के औंठी 1 लाख के औंठी हमर। हाँ। ऐसे लपेट के हमरा देलक कपड़ा में, गिट्टी बन गेलै गिट्टी। गिट्टी। हाँ। तोरी हमर एगो पैसा बहिन। के दाल। पैसा पत्ता बन गेलै पत्ता। या बौआ, या पत्ता बौआ। तो बन जाए गए, पत्ता बन जाए। आँय। गे तोरा से हुआ तो ठैक लेलकौ। मूर्ख जमे समझ के ठैक लेलकौ, अलबटी समझ के। बाप रे, मन तो होया कपाट फोड़ ली। कपाट फोड़ की ली। करू गे मैया सब, हमर 1 लाख के औंठी पानी में चल गेल रो बाप। सबटा जिंदगी माय भर गे बाप, की करू रे बाप। सब जिंदगी भर के कमाई हमरा बुरा देलक मौगी सबटा। आँय। हे भगवान, की कलकै से नहीं कही, सबटी बुरा देलकै पानी कपार पर। बाबू, बाबू, तू की कपार फोड़े जा, की फोड़े जा। सब बर्बाद कर देता। कहीं हो है तो चुप। बाप रे, की करबा बाप रे बाप। ये बच्चा ये। लंगुआ बमियाई है, बमियाई। फट फट। कंधा, और कंधा, और कंधा। बाप रे। बमियाई है। बाप रे बाप। काल में सोचला हक नहीं, सोचला हक नहीं है। जब बच्चो होय है तो 9 महीना इंतजार लोग के करे पड़े है, 9 महीना इंतजार। बाप रे बाप। अब पैसा जब बैंक में रखे है तो उहो के लिए 10 साल 12 साल 15 साल आना के इंतजार करे तब डबल होय है रुपया। हाँ। अब बाबा तोरा कहलकौ हम डबल रुपया कऽ देबै तऽ तू ओकरा रुपया दऽ देलही, ठकि के चलि गेलौ ना। बाप रे बाप, जब ओहन सन रहिते तऽ बाबा बैठले बैठले अपन करोड़पति बनल रहिते, करोड़पति बनल रहिते। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलियै। एहन एहन बाबा आबि आबि के आ गाँव घरमे मौगी सबके अपन ठकै लगल, ठकैत लगल। ओहो की जकरा देखलक आप ढंगा है कन, कुछ बुझे सुझे नहीं आबैए तकरा जाके ठकि लेल। हाँ, अब कहियो तऽ आ तेहन तेहन मौगी सब भऽ जाइ कन, ठका जाइ ओहि बाबाके चक्करमे, ठका जाइ, झूठ फूस कर कुछ कहि देलक अपन, ओहि चक्करमे सबटा घर घरारी सबटा लिखा देत। हाँ, एना होबेके चाही यौ। यौ सरकार, हमर बहुत तऽ ठकायल तऽ ठकायल, लेकिन अहाँ सब सतर्क भऽ जाउ, एहन एहन बाबा से सतर्क भऽ जाउ। एहन एहन बाबाके चक्करमे नीक नीक बाबा सब देखै छियै आब बदनाम भऽ रहल अइ, बदनाम भऽ रहल अइ। ताहि दुआरे एना नहि हेबाक चाही, नहि हेबाक चाही। जेना हमर बहु ठकायल तेना अहाँ सब कखनो नहि ठकायब।